चलू ने। बाथरूम काले चलला लोटा के उठा लेलिए। बाड़ी। बाड़ी? हाँ। बाड़ी में मतलब बाथरूम छै? हाँ हाँ। त लोटा राख दे ना बाथरूम में त होता बाल्टी छै में अंदर। छै ने, चलू ने, नहि हेतै, चलू ने, चलू। ओन्ना चलू ने, ओन्ना कतऽ जेबै? चलू ने, बाड़ी केने छै? ओन्ना चलू। तब ने हमहूँ आ रहल छी काल्हि। अहाँ सबके जे जे कहलक डॉक्टर से से करबै, दवाइ टाइम पर खेबै, बुझलियै? ये दवाइ किछु बेसी नहि दऽ देलकै ये? आब बेसी देलकै, आब डॉक्टरे तऽ है, बेसी देलकै कि कम देलकै ओकर पर नहि हिसाबसँ नहि देलकै। चलू ने, टेम्पू वाला तऽ उम्हरे उतार देलकै। ए दिव्या बौआ। हाँ। की भेलै? कनिया के मन तन खराब छी की नेने जाइ छियै? भाड़ा छूट भऽ गेल। आ ये अभी तक ले शौचालय नहीं घर में बनेलिए यहाँ? बनेबै, पाइ मिलै वला। है भक, महतारी बाप मरि गेल आ माय बाप के जे अथी की कहै छै जे सरकारी मिलल रही अथी शौचालय बनाबऽ ला, तहिया तऽ ई बनाबे नहि केलखिन आ माय बाप मरि गेला तऽ अहाँ असगर कमाइ कऽ बनब? एकटा बेटा। है, ओते पाइ भोजे भातमे लागि गेल। पूरा टोल छलै ने, पूरा गाम। दू गो तीन गो रिंगे वाला बना लीती। आब कोनो जरूरी छै कि 50,000 होतै रुपैआ तभिए शौचालय बनतै? हमसब दूरा पर नहि बनेलियै सर कुटुम्ब ला कोनो की सेहे बना लीतै? नहि एना तऽ कनिया के नेने जाइ छियै। दूगो चूड़ी लगा दैतियै भऽ जाय। बताउ तऽ, इहो देखऽ से थूक फेकत। नहि पैसा आइए तऽ ककरो से लऽ के आ शौचालय बना ली, कनिया के नहि लऽ जइए एम्हर ओम्हर। ककरो से लै छियै ने पाइ तऽ बना लेबै। केहन लोक सब होइ छै पाइ। चलू। बताउ तऽ। जा दियौ। तऽ चल। चलू। ओते ओते डाल, ओते ओते रहू ने। लोटा धारू ना। ओते छी, जा। हाँ, तऽ ठीक छै, अहाँ ओने जाउ। जाइ छी। ओने खड़ा रहू। ओजर खसुआ टटीला कहीं के, एहन के घर में हमरा बियाह भऽ गेल जे हर कुछ के हमरा दुख भऽ गेल। घर में खाय पिए ला कनी मनी तऽ मिलबो करे, लेकिन बाथरूम करे ला ई रोड बार पर जेतै। रुक तोरा हम देखा दै छी। हेलो। हाँ, हेलो। कतऽ छियै? एते छियै, घूमै छियै। कहली की की? कट कर, घूमै ले छियै। बजार खसुआ के घर में हमरा बियाह शादी कऽ देलक हँ। एहन घर जे छै से हम खाय पिए कनी मनी तऽ मिलबो करे, लेकिन शौचालय नहि मिले। हेलो। हाँ, हेलो। हाँ, कतऽ छियै? अहाँ बिना। की भेल हमरा बिना? अहाँ कहाँ छोड़ के चले, अहाँ बिना बड कानै छी हम। तऽ हमरा तऽ बियाह भेलै तऽ चलि एलियै से घर, लेकिन कहै छी की, हाँ, एहि घरमे तऽ बियाह कऽ लेलियै, हाँ, लेकिन एहि घरमे बड़ा दिक्कत होइ छै, बुझलियै? तऽ कनी चलू ने, मनी हम दुनू हम सब कनी मनी खाना पीना तऽ मिलियो जाइ छै, लेकिन शौचालय नहि छै घरमे, बड़ा दिक्कत। रोड बान्ह पर बाड़ी झाड़ीमे दौड़ाबै छै। कहली कि अहाँ आउ ने। ठीक छै, आबै हम छी। रोडे पर खड़ा छी। ठीक। ठीक, आबै छी। आउ जल्दी, रखै छी। अगर खसुआ टटीबा कहि के तोरा पर हम रहे वाला छियै। की बात? आबि गेलियै? हाँ, आबि गेली। देखै छियै, हमर घरवाला ब्याह छै ओतऽ खड़ा भेल। हाँ। ओ करिकवा कर उठा के कनिगो के झोपड़ी में रहैया आ ओहोमे कि बारिश भेल छै, पूरा घर दुआर चू रहल छै, बुझलियै? आ ओहि घरमे हमरा रखने छलै आ हम जे कहलियै बाथरूम जायब तऽ देखियौ कतऽ से कतऽ हमरा देखियौ रोड बान्ह पर आनलकै, लोटामे लोह पानि लऽ। चलू ने हमरा साथे। चलू, अपना दुनू आदमी बियाह करै छी। हाँ, चलू। तऽ हमर माय जे छै ने कोरी फुट्टा कोर फुट्टी बाजार खसे। हम कहलियै जे हमरा पसंद भेल, जे जकरा से प्यार करै छी ओकरा से बियाह कऽ दे। चलू। आ चलू। तब खोज के केलक ओहन करिकवा से। चलू। चलू। लोटा उठाउ। नहि, हम लोटा किया उठाउ? लोटा रहै दियौ। चलू तऽ। हम लोटा लऽ कऽ जाउ। कतऽ छियै यै? भेलै यै? यै यै, भेलै यै? रो बा, तोय ने कतऽ देलै? टोटा लै देलै, कतऽ देलै? टोटा हैया लै गेलै, भागि गेलै की रे? बाप रे बाप, भागि गेलै रे। रे बाप रे बाप, भागि गेलै। कतऽ गेली रे?